के आइ देलियै बढ़िया जकाँ घूमि के चप्पले टूटलै कि नहि दोसर कीन लेबै लेकिन साथ सियाइए लेबै सएह ठीक रहतै चलतै 6 महीना आओर कतऽ ढकना रहो? कतऽ गेल छलियै बान्ह दिसन, बुझलक कि नहि? ए, खेत दिसन कि बांध दिसन? बान्ह दिसन। बांध में माछ उछ है कि नहीं उन्हर? ए, माछ ऊछ के बात छोड़ो न, आइ सार के एगो के बढ़िया जी का धोलिए या। बढ़िया जी का धोली ग? केकरा रहो? उ सार दीपका नहीं तकरा। दीपका के पिटला ही ग? कोइले? कहिले हमर बेटा एक दिन गाँव में चल नहीं गेली, सार बेगर सैती में गरियाबे छल तै ले। भने मार लेगा सार के, बड़ गुमान ओकरो भ गेल। हाँ ए। ओकर भाइयो आयल छल? ए, ओकर भाई देखल के मारत नहीं तो भाग गेलै, नहीं तो ए सार के बुटिया दितिया। ए, त नहीं गेले छौड़ा ने? नहीं, नहीं गेली है। आब ने दीपका के सुझेतै, बड़ भाई के पक्ष ले छल। मारे चली सार के सटा सोट फाटि घीचे छलिए। ले, बढ़िया के लागे इएह के दीपक के आब मोने सोच भऽ हाँ, गेल। जाइ छी हम, ल, रह। ले, आब ने दीपका के भक भक सुझतै, बड़ भाई के मानदान करै छल। बड़ भय भय कर छै ओ, चाहे खून करू चाहे मार, तोरा कोन मतलब आइ? मारे छलियै भैया, आइ तऽ देखल जतै तऽ। तो देखल क्लान जीता आइ? कहत पहिले आइ खदा देखू, कान दे सुनो आ चुपचाप रहो, बुझलिन? झगड़ा करके कोशिश नहीं करो, चटे में ताके उठा उठा पट के अंगना में आई। भाई भैयारी में अलग बात है, दोसर कोई मारी से अलग बात है। बात बुझे के कोशिश करू ना। ओन बात हमने बुझी छी, कह दै छी ने त हमको थुर देत बढ़िया से त हिसके छूट जाइत। ओकरा लागल जेतिन झगड़ा में त हम थुरा जेती, बढ़िया से कह दै छी। कहै ने हमरा मारबे तू आ तोरा मन तो आन से पर ओकरा भी भेले तब ने मारबे छोड़ कोई ओकरा थुरे बढ़िया से। सही बात अहाँके छी, भैया सार के मारी। मारते तभी नहीं त कथि करते? आँखि के सोझा में छल नहीं तो हमरा बुझाइ छल कि हम जाइ छी बचब, लेकिन आब नहीं, आब तो हम सार के बढ़िया से मार के बना दो तब ठीक रहती नहीं। तोरा फिल्म में रहबे त कहियो अहूँ के थुरा देत, बुझलिए? नहीं थोड़ाबे। बड़ कहते रहे मोटका, हम बड़ शान से बोलत रहे त जितने सब तो स्वीट आदमी से आए। देखियो, जे कमजोर रही नी तेकरे हे पिए, समझली नहीं? आ जे नहीं कमजोर रही त केना छले ढेंग लेखा उंगरा उंगरा के मारी। आइए ओकर सायो हैया मोट के बो हैया मोट तो सुखा लगे रहू त नहीं सकै है। है उ घर में मात्रे सकिया, बाहरा नहीं, बुझलिए ने? घर में जमाते, बाहरा नहीं जमबी। चलू, हमरा हलाल खाना बनाओ, खाइला दू, भूख लागल हब हमरा। ये साग त नहीं छले खेत में त कली रात के झोर हुए बरका दे छिया, खा ले। अच्छा, जल्दी से ना बरकाओ, हम कनी गोड़ हाथ धोइ छी। धो के आओ। अब पानी ले ले, बाल्टी में। हमरा बुझाइया अहाँके बेसी चोट लागल ये, बुझलियै? चलू, गरम तेल करके लगा देब। छलै उठाबै लए? हँ, ई छलै। बेच दियौ अपन घर घरारी, नहि रहबै सार लग, नहि देखबै हम ओकर बुलाव के खुशी हम बेचै छी लए। आँय, चलू ने घरमे, तेल उल लगा देब। ठीक छै हम। ठीक छियै? हँ, ठीक छै। कते लागि दै छै। खुशी लग सार के कोई कटितो रहतै तऽ आब हम नहि जेबै घुरि कऽ ताकै लए। एहन सार कहूँ कसाई भाई भेल गा सार के, एकरा लागी हम की की करम नहि केली। जकरो से नहि कहियो झगड़ा तकरा से हम झगड़ा केली, लेकिन ई सार नहि होय वाला है कहियो। हँ ये, देखियौ तऽ मौगी केना घिचने तानने लऽ गेलै। तऽ करती ओकरा माया दया छलैया, नहि जैतियै हाथ झपटि के से हमर भैया के मारैया कहि के। साफे नहि ही दिमाग ओकरो ने, जरल मन के है भऽ गेल। आइ दिन के बाद मरितो रहते ने तऽ कोनो जरूरत नहीं जाय के, बुझलियै? ये अहाँ बैठू एहि लग, हम तेल लऽ कऽ अबै छी, लगा देब। सार तब कहे सार माझिल फाजिल, ई सार फाजिल है। जरम जरा जरम जरी सब नहीं तन चिकन मुहिया कहियो आस पड़तो नहीं त हमरे सबके आस लगतो, दोसर नहीं है तो ओहिना साथ दै ल। आइया अहाँ के नहीं जलम जरा जलम जरी आइ? ककरा कहतै? जे सुनलकै तकरे कहैत होबै ने। कथी अहाँ लागल हम सब गाँव में जे झगड़ा कर सब जरे आइ? जोगै कनियो लाज नहीं होय है? कथी के लाज आइ? अपन जे भाई ओहन का घिसियाते तनाइते लग गेल आ तब कहै छली वाह हो वाह, हमरा बच्चा ले दीदी, हमरा बच्चा लू, से कहै छली। तब ने एको बेर सोचलु झामरी कोई नहीं है कहि ए। कऽ। अखनी सोचालु हमर साइक मरते छोड़े ले। कथी भेलै, कथी? हे जाओ, कथी होतै, भऽ गेलै, बुझि गेली। आइ दिन के बाद मरतो रहबै तऽ नहीं देखे लए जाय। नहीं आबि जाओ, बेसी नहीं बात। भऽ गेलै ने, ओतने पर छी ने, हमरा आरके नहीं तकली बट ने। ये पहल मानी लड़ी त हमरा जोरिया कैला नु यार लड़ला आय? कर सकला। कैला नहीं? ठीक है, ठीक है, सबके वक्त पड़े है नहीं सकलै वक्त ना। पड़े कहाँ जो ना। मरे नहीं है, ठीक है, कोनो मारे खल के गनी ना अहाँके देखल गेल ने तऽ बड़ सुंदर, बड़ बढ़िया शाबाशी वाला काम है। कथी कहाँ कहीं करै छी? जवाब खींचू ओहि के कने, सार सबके मुंह नहि देखब हम। तो केकर देखल एकरा से आइ? देवाल घर लोग ने पूरा घर तक ए चुप दिस से। ठीक है, नहीं कोनो बात, ये चल। सार तोरा वएह सार आ वही टोल के लोग काम देतो ने, ई देह के काम नहीं लगतो ने। नहीं इतने बड़ा सार कोई मारैत रहतौ तो हम घुरि कऽ ताका वाला नहीं छियै, से बात बुझि रखिए। आ एकरा के कोई तक सी फोटो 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 नहीं है। मुंह का ऐसे नहीं रे, पीत हमरा ला रहले हो। नहीं बुझू आए भाव आ भैंसुरा कुछ नहीं हम। तो केकरो पिटा के केकरो धर दे। भए गेलै, चुपा है, चुपा है। ई सार मौगा उ तऽ आन घर के बेटी है, ओकरा नहीं है दरेक। ई सार तऽ हमर अपन भाई चल, अपन खून चल, आ तब खून होइत हमरा छोड़ि देलक। तू सार तोरा सन के भाई पर काट लावे। हमरा की पता कि ओकरा जोरे तू नहीं सकबा। सके के बात होय है, दुश्मनो दुश्मन के मरे काल में तके है जाकर, लेकिन अहाँ के मारे छले तबो नहीं देखल हती। जो ना साले नजर से दूर भजो ना, नजर से। आ देखी अखने हम यो हालत में चपलिया देबो हम। चपलिया के तक देखते। यो तो आज है ए सार बेटी है के खानदान के आते है घर में भाई भाई के फुटवा वाली निर्लज्जी बेलज्जी खानदान के लोग छे। कभी निकलना मैं हम चीर के सुखेला ढाल लिए तो फिर काहे ले। आउ ने घर, आउ ने तेल लगा दै छियै, छोड़ू ना ये, छोड़ दियौ ना, आउ ना कथी करबै। भाई सार के कोनो फाट नहीं, खेत पथार कुछ में से नहीं देबै, कुछ में सार खेत में से दोनों प्राणी में से कोई टपले तो वही ले सार के काट देबै, काट देबै। हां काट देबै, आउ ना चलू ना तेल। सार कुछ में नहीं भीरजी है, हमरा गहूं तक में नहीं चूहे है सार। हमू रह के गहूं फाक नहीं दे है, छोड़ नहीं आन है ए उररी खानदान के उररी। छोड़ दियौ ना, झगड़ा कर के कथी होते भाग गेलै कहि देलियै, आउ ना उररी खानदान के। आउ तेल लगा दै छियै। ए कनी पानि दू ना। अबै छी लके। फिर मन पानिओ नहीं पी लिया, प्यास बुझाय लागल। कहलिए कतऽ ही भैया? हम केरल कतऽ मोर गेल छै आइए तभी हमरा कला किछु छै ना त कहू त पहिने है तऽ ओकरा पीत छलै लहरल, कनी देर अहाँ चुप्पे भऽ जैती तऽ की भऽ जेतै? पीत लहरल छै तऽ कथी हम बिल्लू में नुका जाय, कथी मार खेतै कतऽ पीत घर लग पझर जाय। अहाँ बुझी छी कि ओकरा मारि लागल तऽ कनी देर चुप्पे भऽ जायब तऽ की भऽ गेलै? अहाँ चुप रहू, हम नहि छी डराय वाली, बुझली नै? हाँ तऽ अहाँ नहि डरायब बौआ, हमरा दिमाग नहि खाउ, हमर मोबाइल दुआनि के ताल हम देखै छी। बड़ दिमाग खराब हो जाओ, दिमाग में ठंडा जाब। एकरा सबके समझैलो बेकार, मारि छलै लागल, ओकरो पीत छलै लहरल, दूगो बाते कहि देलकी तऽ की भऽ गेलै? रे भाई बाद में फरिछा लेब, तऽ लाब जल्दी से ना कनी मोबाइल। केना रो कहाने ढकना खूब ढक कसल कुगा। रति तू जा ने छा बजै छा, कनी हिसाब से बोलल कर की मजा लै छा। मजा मजा हम कैला लेब, मजा तो तोहर भाइये लेल कुगा, कहाने वएह जे देखी छलो। कोई सार के बात नहीं कर, उ सार हमर भाई नहीं आपसा कोई नहीं है उ हमरा लागी, बुझ गेला ने? हम तो ओते बात सब दिन बुझै छलियै, खाली तू नहीं बुझै छलियै। जहाँ कुछ होए है तहाँ चढ़ दबर जाइ छी बचबै लागे। हाँ जाइ छली उ गलती के लिए, हम ओहन कसाई नहीं छी, कोई मारैत रहे तऽ हमरा दया लागि जाइत रहैया, लेकिन आब हमहूँ बुझि गेलियै दया धर्म दिल में रखला से कोई फायदा नहीं है, बुझलह ने? ना तोरा भूते नहीं हो तो वाला हो। देखा ना हमरा नाम पर जगह जमीन है ने, सार के घर से बेघर कर देबे हम, कथी बुझै छ? सेहा बच के रही है, माझिल है सार चिकन मुहा देखे छिए, कहूँ चढ़ नहीं जाओ गर्दन। हट जाय दे हमरा ओते चुस्की नहीं ला। जो जो भाई साथ रहे तो थोड़ी ढक तो ढीला होई तो। हम नहीं बाहर छी दूरा दरवाजा तो एको बेर न मन करे है जे हाँ बाहर लेती, हमहूँ रहै छी इहे अंगना घर में, हमरा से अराइर करैत रहैया, हमरा से हम ही बाहरबै तबे होत, दिमाग खराब कऽ दैया। गेलै केहन भऽ गेलै। हाँ रहनु बैठू ने, दै छियै चाय बना के। चाय नहीं, हमरा ताला चाबी दिअ। जा ताला चाबी कथी करबै? लोग हमरा मारैया ताना तो हम मारबै घर में ताला। घर में मारबै ताला? हाँ। हाँ यो अपने घर में कहीं लोग ताला मारलकै या? हाँ, अपने घर में मारा के बात है, चलू ताला दिए चुपचाप। ओहि सार चिकन मुहा के हम घर में नहीं रह देबै, हमरा नाम पहिने जगह जमीन घर में ताला मारबै, जब वो हमरा साथे नहीं देत तो हमरा घर में कैला रहत? ये my गे कैला ताला मारबै? आय कतऽ जेतै उ सब? भक छोड़ दियौ। ओकरा पर माया दया देखबै चमोगी, मार देबै हम तोरे सार के। जब ओकरा हमरा पर माया नहीं तो ओकरा पर हमरा कथी के माया? मारबै ताला तो मारबै, चल हमरा ताला दे। ये ओकरा ओतने बुद्धि है तो कथी? हाँ हमरो आब ओतने बुद्धि है, जब ओकरा नहीं बुद्धि तो वो हमरो आब कोनो बुद्धि नहीं। दूर जाओ उहो गूंगी जाए हम गूंगी जू जाओ हमरा नहीं ताला ताला देखल अपने जाओ लूगा पित लहराबै छै जे है त अहाँके तू तऽ बात नहि बुझै छै पीत लहरल एखनी हम हमरा से बात बुझि राख जै सार के लागी ओते हम केली से सार हमरा हम कुछो नहि बुझै छी लाउ ताला लाउ चलू हाँ जाओ ओकरे जुका घिनवा घिन करू अहाँ बड नीक लगैया अहाँके तऽ एकोटा कम नहीं है दिमाग खराब करी हाँ हम कम रहू नहि चाहै छी चलू हाँ बढ़िया है ना चलू ना। एकटा घिनेबे करे आब अहूँ के कहत काल्हि के दिन में लोग सब जब बोलू बड़को भाई तऽ तहिने भऽ गेलै बड़का भाई कोन सुधुआ हाँ कहते तऽ कहते हम सुनि लेबै ये देखियो ना कोनो सुई गेल है दू भाई हट ये चला ले करे सही में चल गेल छोड़ छोड़ हटाओ जे सार के काम लगती से अपन चलेते बुझाइ वो असर सुई गेल है दू भाई छूट गेल चाहे बैठ गेल वैसे ओकरा मतलब है हमरा नहीं चलू सार हम कोनो कल्प से काम कर लेब ए, लाउ ना खोजै छी तऽ अगर हम जेबू तऽ बढ़िया जी का खोदा देबू से बात बुझि राख मौगी लाउ। लाउ। नहीं मारबै तऽ नहीं होतै मारबै छोड़ दियौ ना हाँ। बेसी हमरा बस बस ओकरा बात समझ में चलि एतै छोड़ दी नहीं समझ में एतै हमर है पूरे हमर प्रॉपर्टी है हमर जगह जमीन है कोनो सार के नहीं है ये ये अबै है छोड़ दियौ छोड़ दियौ अब है तऽ कथी भऽ गेलै अब है तऽ कथी भऽ गेलै छोड़ दियौ ना दऽ दियौ ना हे कैला दऽ दियौ ना घरे में जा दऽ दे जा चोरियो करे के विचार भ गेलै आब की आय हटाओ ना जाय दा अपना घर में से हम केला चोरी करब रे रो भाई दू भाई पागले छी अभी नहीं जाए के खेत लाओ चाबी तो भोरे पर आते ताला ए मार या है चाबी चाबी तो तू केला ताला मारलो ओइ में हमर घर है तऽ हम ताला मार लिए या एकर घर एकर घर नहीं है रो भाई तोहर घर हो आ हमर घर नहीं आए नहीं तोहर घर नहीं हो नहीं नहीं ऐ के मतलब तोहर बाप हमर बाप नहीं है नहीं हो सार रही तो तो हमरा थोड़े छोड़ना आबू बात ए तो वही बात लके तू हमरा घर में ताला मारला हाँ देखो भैया तो हमार बात बुझा हमार कनिया नहीं जाए दिल न तो हमार कसम से कहै हमार मन दिल पूरा रह तोरा बच बजाए लागी सर मौगी के रोकला पर कहूँ मर्दावा रोका देते रे हमरा सिखबै छै सर चल निकल घर से कहे निकलते से कथी हमर घर नहीं से निकल जेते एकरे बाप के खरीदल जमीन है जना एकर घर है हमर बाप के घर न हमर ससुर के घर हमर साई के घर है जो तो ससुरे से ले लिया देखो भैया ससुर कहीं ससुरे से ल लेते तोरा हम एहिके कहै मतलब? छियौ, तो हमार बात बुझे के कोशिश ये कर। नहीं बुझबो नहीं बुझबो कथी करबै एहिके मतलब एकरा नाम पर जमीन दी हक जते कि हमर घर हमर जमीन है आइ कथी के हाँ जतेबे हक कोई ना आइ ना भाई चल, घर में कथी निकाल, करबै हम कहे निकलबै से चल निकल ना डर से चल निकल तोरे कहला से हाँ निकल तोरे कहला से निकल जे हाँ। आय कैला निकलतै, देखै छी कैला? कोन साहब निकालि लिए देखै छी केना नहि निकलै छी देखू कहि दियौ कनि कम हाथ लगबे लागे चल निकल कैला ये यूनुस को दे झगड़ा नहीं निकलबै देखै छी के कथी करी आय नहीं नहीं आई के मतलब तू भाई टोला से मार करवा तुम सबसे मार कर मार करने फिर आय नहीं आय नहीं नहीं करवा तो हमने घर में ताला क्या मारला तोरा तोहर घर केहन के हमर हमर घर है कने कर घर क्यों के है किन्ने छा कथी पैसा पाई कमा के आय हाँ हाँ हम किन्ने ए छी रग होय तो दोसर थिया किन ली ताई पनि हक दे देता बुझल नै चल निकाल तोरे कला से हमरा- हमरा बाप के आय आधा के ले भाई तू हमरा बाप से जन्मले नहीं छे साहब ए तो तहु नै छा हमरा बाप के जन्मल निकल साहब तोर देखो जमीन तोरा बहुत है बेसी तू कह दे जो सार ठोंठ पकड़ के दाब देबो हम निकल हाँ, जेबो तो हमरे ला बाहर ला नै बाहर नै हमरे ला चिकन मुइया के नहीं कहीं बाजे ले कने त कने मत से आय देखो सलाम उसे कहै छु हमरा चाबी दादा हम जाइ छी घर में हम कह नहीं दी चाबी दऽ दे लागी मार देबो हम सार बेटी कोई हमरा बीच में अखनी हमरा नहीं बाज ये नहीं जाओ आय घर में ढुकुती कथी कले हमहु देखै हे छी ओए घर में केना ढुकले बाप नहीं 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 ए ढुकी से आय हमर घर में क्या ताला मारने है एने सुनू ना जे ताला मारने नहीं देबो चाबी नहीं नहीं देबो नहीं हाटू कनी चलू ये तोड़ दू ना ताला बात ये करा कहला से कादू कनी तऽ कनी चाबी ताला। नहीं देते है तोड़ तो नहीं त भाई गांव में समाज नहीं है हाँ, जो ना आय, समाज ल जाय के हो, जो। तोरे भर रहता है इंसाफ नहीं दिया थी हमरा हाँ जो जो देखो ना तू समाज ल खाली। जाय के हो ते समाज ल जो तो जेबे करबै लेबे करबै हाँ जो हाँ, तो देखो ना तू खाली हाँ तो देखी ना तू खाली चलो जाइ छी दू चारि गो के कहबै पंचायत तोरा पर बैठबै हाँ, जो बैठा आ ई लेबै। घर आ ई आधा के खेत सब लेबै सब हम अपना हाँ, नाम जो। पर करबै हाँ। हम अपना नाम पर करबै जो कर ली है जो चलो। से हक जतबै हक जतेबे करबै कि हक जतबै चिकन मुइया हमरा लग बचैया दुनू एके रंग है कोई ककरो से कम नहीं। अरे सर बेटी तू कैला नहीं कुछ बजै छी अकेले हम ही झगड़ा करू हम अपने नंबर छियै ककरो मुंह में कोई हाथ धऽ देने है तो तहिने हमहूँ बनि जाओ आय के हाथ देने है हमरा मुंह में देना के हाथ देने है देना होत कोई अपने खर खानदान देने है देने खर खानदान से दियो करै छियै ओते घिनवा घिन करै छियै हम खराब करै छियै हम खराब करै छियै बड़ निमन करै छी अहाँके अहाँके अथी शाबाशी दिअ पड़त बढ़िया करै छी बुझलियै ने हाँ, बड़ बढ़िया करै छी। अहाँके जे निकालि देत घर से तब के नहि तू निकलब चुपचाप देखैत रह देख ओकरा दिसन बजले तऽ हम ओकरा आर दिसन नहि बजै छी जे सही बात है ने ताहि खातिर बजै छी ओकर चाभी दऽ दियौ अपन रहै है कुछो गलत आदमी के साथ गलते करऽ पड़े है के ठीक है। देखै छी उ कथी कले है अहाँके हमरा हम गोर लगै छी जाउ जे मन होय से करू हाँ, करबे हमरा करबै। नहि आबै से माने मतलब हमरा जे काल्हि के दिन में कुछो कहलियै ने तब बुझबा कही बा हमरा तऽ। ई केना छोड़वा गेलियै ओ भाई कोन समाज के जी हम कहे लागी कोन समाज के जे कहला आये जे समाज अहाँ से भोज मांगे छल जे समाज अहाँ के नाम निकलक जमीन से पंच ल जाओ ककरा कहते दोसर के आय सही बात कहै छियै ओकरे सबके कहऽ पड़तै तो केकरा कहते दोसर चलू ना चुपचाप सार गणेशवा बेसी रिटी फ्री करैत नहि चलू पंचायत में ओकरो बोला के कहै छियै सार सब कल धैल हमरा विचार से ओकरे बुझाइए हमरा तो केकर रहत चलू पहिने पंचायत में पहिने सुपारी लाल काका के कहै छियै आ तब चारि पाँच कोई के बैठबै छियै आ तब सार के आधा के आधा लेबै ओकरे बाप के लगाल है बाप के लगाल है से आय हमरा बाप के लगायल है कि नहीं लगायल है नहीं से 10 को समाज कहते रुक हक सारे आवा दे खाली तू हमरा ई करी किया गुप्पी है देखी छी बजी छलियो कुछो नहीं लेकिन इशारा से सब काम करी छलियो बजत हम सब बात बुझी छी ओकर चलू वहाँ खाली जगर से के भैया करे बुझली नहीं भैया ओइ सार के हम नहीं बचेली नहीं तै के उन्नू से ये ना करी है मारे न कोई खेत में उ कह के हमरा कथी कले जाए मैं अब मन त करे सार के काट दीती घर में से नहीं निकली है ओकरा जे झगड़ा नहीं कर बुझली नहीं जते जाइ छै तते चुपचाप चलू त चलू ना छोरा वाला छी ओने छोड़बै सार के आधा के लेबै सोपारी लाल काका के हम सोपारी यार खियेबै सार के छोरा वाला नहीं छियै सट्टा बनवा ले आय काम कऽ दै छी आ पैसा मांगे जे जाइ छियै तऽ आइ देबह काल्हि देबह बटर खेप दे है सब तऽ नहि किया मन तऽ हमरा जरि जाइए आय की मन में हो तोरा सबके हमरा मन में की रहत हम जे कहै छियो कि दीपका खराब है तो तू कथी कहै छो नहीं दीपका जिक्का नहीं तू ही खराब छे तू ही झगड़ाव छे आ ई अभी जे कोनो न कोनो बात लके हमरा घर में ताला मार देल के घर से बाहर निकल की तोरा बढ़िया लगी हो ताला मारि देलको वा हाँ ताला मार देल के घर में कैला कैला हो वही मार नहीं भेलो उ कथी नाम हो ओकरा ढकना जोड़िया हाँ। तो हम नहीं गेली बचबा लागी नहीं तैला घर में आबि के ताला मार देल के तोरा ई एगो बात हम कह दी छियो आइ के आइ अभी के अभी हमरा हमर जमीन हमरा नाम पर होय के चाही ओइ सार के हम धमकी से नहीं छी घर में भागे वाला बुझला कि नहीं रे हम करबो कि तोहर भाई करतौ ए त तै दिन में तू सब कथी कहलह कि ओकरे नाम पर रह दही ओकरे नाम पर तब ने हमरा सबके आई अते अते दशा करी है आय उहे बाते है ये बुझलिए बाबू घर में जे ताला मार देलकै हिनका बढ़िया बुझाई है नहीं ई तऽ बढ़िया बात नहीं भेलै कनिया खैर कोनो बात नहीं हम दीपका के भेटै छियै आ कहै छियै ये ये अभी चलथिन भेटला उठला से ऊ नहीं हम माने वाला छियै हम पंचायत बैठबी पंचायत आ यही नहीं ओ सार साई हम फैसला कर लेबै बुझला कि नहीं तऽ जो बौआ जो पंचायते जोड़बे तऽ पंचायते जोड़ हाँ तो जोड़बे करबै हम सब कोई के बैठबी छियै आ तहिन तू सब रहा अही दूरा पर हम सब कोई के बोला के लके अबै छियो आइ कहत हम अपना कन्या के लके हम कतौ घुमू गामे हौ नहीं नहीं तो जो न जो न ताबे कन्या के हमरे घरे धऽ दही न हाँ तो ठीक है हम सबके हम कहने अबै छियै बुझला कि नहीं जो जो हम दीपका के कहने अबै छी कहने नहीं ओकरा लइए के आबा बुझला कि नहीं हम अइली दू चार को के आरो कहने आ हेट हेट आ जल्दी से आबा ले हम कहि दै छी